हाँ सर, बढ़िया जगह इंटरव्यू ले पड़ती की आ नेता सब एक से एक है गाँव में कहा ना। हाँ। हाँ, आइ गाँव में कोनो ओते गली पानी कुची। पड़लै य, देखियौ तऽ ओते थाल, कोनो नेता सबके देखाइ सुनबाइ है कि नहीं नहि? नहीं नहीं, आइ इंटरव्यू ले। चलू, एगो आदमी सब बैठल वाह, वाह, इंटरव्यू वाह। लऽ लै छै एकरा सबसे, केना केना है गाँव हाँ के। चलू है ने? हाँ। प्रणाम प्रणाम। हम सब मीडिया वाला छी, मतलब इंटरव्यू लिए अयली अहाँ सबके कि गाँव में की समस्या है, अहाँ सबके की समस्या है, ओहि सबके लाइव विचार से। मतलब हम सब पत्रकार छी, बुझलियै कि नहि? तऽ मतलब ई बात हम रखबै ओतऽ नेपाल सरकार के, अपना सबके रखबै। मतलब कोनो कोनो गाँव के समस्या है तऽ केना की की समस्या है अहाँके, कहू तऽ। हेलो हेलो। नहीं नहीं नहीं, कहली समस्या की की है मतलब। हाँ, तऽ हेलो। अहाँ अहाँ बाजू ने, बजी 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 है। एम्हर से बजते तब ने बजबै। ए, नहीं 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 नहीं, चाचा, अहाँ सबके की की समस्या है? ओने कथी पूछै छी, एमे पूछू ने। नहीं, कनि ओकरो सबके बाजऽ दियौ ने। कोन रिपोर्टर छी अहाँ यो? गाँव में ये तऽ थाल है, ई एते बारिश में पानी पड़ल ग, अहाँ सबके नेता सब कुछ देलका कि नहि? कथी देते अहाँ? कथू देलक आँय? कथू नहि दै है एक नेता सब। ई एहन घर बनी बना के रहै छी, देखू ने, पानी एते एते भऽ जाइए। नाम के नेता मात्रे है खाली। जहिया वोट उट किन लिए के रहते ने, तहिया सब घरे घरे जते, कहते साड़ी देबौ, अथी देबौ, सब चीज, रोड बना देबै। कथू नहि बनेलकै ये। कहला से होती तऽ सब कोई बजी, कहाँ केओ करी? कोनो कुछ नेता नहीं कहाँ गाँव केओ में। कथू करी है? कुछ नहीं कह देलका गाँव में नेता कथू सब? नहीं। एहिके मतलब राहतो नहीं देलका? कथू नहीं देलकै। एहि बाढ़ में घर सब दहायल के तहु के नहीं एक देलका? किलो चाउर से कथी केकरा पेट भरि जाइ है? आ चूड़ी बटी सब काज ने गाँव गाँव ने छलै बटने। ओ ये कोन नेता वाला बटाइल छलै? बाप रे, तो नहीं देना है, कुछो नहीं देना है? कथू नहीं। तो की कह चाहब यहाँ सरकार के, से कहू। कथी कहबै? जेना धरी छै घर में एते एते धरैत रह। देखियौ। हम शंकर कैमरामैन, हमरा साथ में सुरेंद्र जी हाँ हाँ माइक लऽ कऽ छथि। हाँ, कहू कहू। एहि गांव के बड़का बड़का समस्या छै। एते बारिश भेलै, एते भेलैए। ताहिमे यान यान के। जनता सबके कुछ सुख प्राप्त नहि भेलै। नहि भेलै। ताहिके कारण से यार, बात सुन ना। हाँ, कहू। हाँ, तऽ पूरा समस्या अहाँके आओर मतलब अहाँ कथी अपन कथी? समस्या सब सुनाउ ने। हमर समस्या? ये कथी कहू, काल्हि खुमा कहने छली साड़ी आनला अपन घर वाला के, तो साड़ी नहि आनि देलक। देख, एहन साड़ी पहिने छी, सूती के साड़ी। नहि तऽ ई अहाँके घरके समस्या गाम वाली व्यक्तिगत भऽ गेलै। अहाँ गाँवके मतलब जे नेताके हिसाबसँ जेहन समस्या सब नहि भेल रहै ने। हम नेता छी, सब नेता के हिसाब से समस्या कहबै। गाम वाली मीडिया वाला पे एना नहि हाथ उठबी है। तऽ केना उठबी एना? नहि तऽ मतलब पुलिसो वाला सब नहि हाथ उठबी सर। मीडिया वाला के क्यों नहीं मारी है? अहाँ गलती कर रहल छी। हम सब अहाँ से हम चाह- छी से अहाँ कहियौ। हमसब चाहबै ना मारले तऽ से टीवी पर देखबै आ सब नेता सबके धजिया उड़तै अहाँ सबके गांव के नेता सबके। अहाँ कहू ने, कथी कथी करे नेता सबसे बात सब, खाली एतने कहू ने अहाँ। कहिते देली, आब कते कहू? समस्या पूछी दे, सब समस्या कहऽ पड़तै ने। ये देखू तऽ। हाँ, तऽ साड़ियो नहि कीन गाम वाली के, सेहो समस्या ओहो टीवी पर प्रसारण कर देबै, गाम वाली के घर वाला नहि कीन दे साड़ी। चलू। ये हमरे नय, ये हमर या देखै छी दियादनी सब है। हाँ, तऽ ओकरा सबके की समस्या है? केकरो साड़ी है? सब सूती साड़ी पहन के घूमै छै। ई बात सब गाम वाली बात सब नहीं बोलल जाओ। अपने अपने टीवी चैनल पर दुनिया देखते, सब पूरा। दुनिया देखते तऽ कथी भऽ गेलै? देखथिन तऽ केना बुझतै? आँय आँय, साड़ी केकरो अहाँके घरवाली हबऽ कि नहि? ई गाम वाली अहाँ मतलब ई गांव के समस्या कहू ना, गांव। सब गांव के समस्या है। घरवाली हबऽ कि नहि? टीवी चैनल पर ई बस बात सब मतलब नहीं बोलल जाए कि बुझ अहाँके। अहूँके घरवाली में चलि जाए। देख तऽ ई अहाँ मतलब अहाँ सब जे देख देखै छियै अभी तऽ तऽ ओ बात मूर्ख आदमी सब कनि। आइ भाइ जाय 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 जाय, कथी बजै छियै? ई बात गाम वाली, अहीं बाजू, अहीं बाजू। अहाँ बुधियार रहते कोई में एगो बुधियार अहीं बुझाइ छी। हाँ, देखै छियै। कहू अहाँ, कहू अहाँ। अहाँके लिपस्टिक सब नहि कीन दैया? केना बुझि गेलै? हम कीनै छलियै। अहाँके घर वाला लिपस्टिको नहि कीन दैया, साड़ियो सब नहि कीन दैया। सर, कथी? टीवी पर देखबै आइ। सर, कथी कथी अहाँ कथी करै छी? अहाँ की जाने गेलियै? मुख चपाट सब है, मुख चपाट दर मुख लेखा बात बती, अहाँ नहि बुझै छी कुछो। कथी बजै छी? नहि नहि, कहलियै बड़ बढ़िआँ आदमी छी अहाँ सब, इंटरव्यू लिए। बैस, खाना खा के जाए। नहि नहि, भेलै हमरा सबके चौक पर आबि रहल छी, बड़का नेता सब आबि रहल छै, ओहो इंटरव्यू करे जाके छै। अहाँ कहू ए ने अहाँके। अइयो अबै छी गाँव के पूछ के नेता के बारे में कहू। एगो दूगो गैर बात दू आ जाइ छी नेता ले, फेरो ओहि नेता सब झगड़ लगा देतै। से बात नहि, आ ओहि नेता सब कथी कथी बजतै ने, सेहो रिकॉर्ड कऽ कऽ ओहो देखबै। आ ओहो सब चलि जतियै एहिमे। हँ, सबके एहिमे लऽ लेबै, बंद कऽ के धऽ लेबै। आब हमरा नहि धरू बीच में गाम वाले, हम सब तऽ मीडिया वाला छी। हाँ। देखियौ, अहाँ कते सुन्दर लगै छी, देखियौ तऽ, बाप रे बाप। सर, बियाह में नहि आयल छी से आज जकरे मन है तकर जते फोटो। बड बज छी अहाँ। हाँ, कहू। तऽ उहे कहलियै, बड़ नीक लगै छी अहाँ। पुछियौ ने, बड नीक लगै छी? हमरा नहि मालूम हम नीक छी से। तऽ उहे कहलियै तऽ समस्या एहिमे बाजू कोनो ने। नहि छै। एहिमे। हँ, ओहिमे बजबी तऽ एहिमे सुनातै। अच्छा ठीक है। केना तो की है? मारते मारते तोरा। सर, चूड़ी लठी सब पूछऽ लगी। तू कथी कथी तिनका बुझ ना बात के तू। ये देखै छियै। आब एगो गीत सुना दो। सर, गीत? अब गाम वाली के मन ही तो सुने। आ चालू टीवी पर देख बियाह के लेती गीत लोग सब। गाबऽ है ने? हाँ हाँ। ये देखै छियै, और बकरियो बियाह या अहाँ सब एना करै छी। बाप रे। हमरा सबके लेट होइया काम हाँ। धंधा करे के। बकरी। न्यूज न्यूज बनलै, न्यूज। न्यूज बनलै एगो। हाँ, गाम वाली के घर आयल छी इंटरव्यू लिए ओकरा गाँव में के समस्या के, तऽ आइ के दिन में ओकर बकरी बियलै, लेकिन कथी कथी ओहिसँ पहिले खेने छलियै, कोनो गोटी खेने छलियै कि सुइया देने छलियै? 3 गो बच्चा है। बाप रे। बाप रे बाप, 3 गो बच्चा भेलै या। बाप रे, हमरा सबके शहर में तो हाँ। एको गो नहीं होइ। बिहान के तऽ अपना सब फोटो घीच के अभी तऽ आब बिहान पत्रिका में छापऽ पड़तै ई सब। हाँ। तीन तीन गो धिया पुता। अहाँ हम आ कई साल से ओ बकरी मतलब घरे पोसने है कि नहि, घरे पोसने है, कते कते मतलब बियाह है, ओहो सब कनि पूछि लै छी। अहाँ दोनों के जाओ, अहीं दोनों के इंटरव्यू लू, झुट्टे के हमरा। बाजू न, अहीं बाजू न, अहाँ तऽ पिता जाइ छी छोट छोट बात में। कहू, साड़ी कैला नहीं कीन दैया अहाँके घर वाला? और बैसू ने, कहै छी। सबके सुनबित रहै छी, कान कान के सुनबित रहै छी। नहि कानू, नहि कानू, नहि कानू, नहि कानू। आइ क्यों नहीं साड़ी कीन दैया? बियाह कैली वही लाय, कहू तऽ। साड़ी नहीं कीन दैया? नहीं। एगो बात कहू? एगो देखै छी, एगो लट्ठी पहनने छी, एगो एक एगो पहनने छी। गाम वाली। हाँ। साड़ी नहीं कीन दैया? नहीं। एगो बात कहू? हाँ। पिता अभी तऽ नहीं। ये कहू ना। हम साड़ी कीन देब तऽ होतै? आँय? हम साड़ी कीन देब तऽ होत? अहाँ केला के हमरा साड़ी? गाम वाले अहाँके के कैमरा फोड़ि देते ई मीडिया। हे, हमर घर वाला साड़ी कीन की केला देते? ई अहाँ कथी है हमरा ई? हम सब दुख बुझऽ वाला छियै। हे, दुख बुझे वाला हाँ, छी। अहाँके साड़ी नहीं कीन देब तऽ हमहूँ कैमरा कीन देब फोड़ि साड़ी। देतियै। नहीं। हे, तो हमरा एगो घर बना दू। आइ आइ पता को नहीं पाइ पाइ। एहि पता। हाँ, हमरा एगो घर बना दू। ओना में तऽ हाथे धऽ दै छी तऽ अहाँ कथी देखती एहिमे? तो कहो जय पता कर। एहिमे कनिका बढ़िआँ सँ प्यार सँ बजियौ ने। दूर दूरे से कनि। हे, हमरा एगो घर बना दू। हाँ, प्यार से भेलै। हाँ हाँ हाँ। ई के घर बना देतै? कैमरा घर बना देतै केकरो? कभियो कोई ओहि पता कर, कभियो कोई तो कथी तक। अरे पता कु आ ओहिमे बाजू। ओहि पता क्या एहिमे बजिए। हाँ हाँ हाँ। हे, हमरा घर बना दू। ई कहलियै केकरा घर बना दे? एकरा कहलिए, एहि पर बजलिए, एहिमे सुना। हाँ, गाम वाले, अहाँ पढ़ल छियै कि नहि पढ़ल छियै? गाम पढ़ल लिखल के बात करै छी, जाओ ऐसे कथू कीनब उनब नहि। रहै छी तू हरदम। हाँ। चलू गाम वाले। तऽ हमरा हमरा सबके बहुते लेट भऽ गेल रहलै, नेता सब आबि रहल छै चौक पर, हमसब जाइ छी। अहाँके समस्या जते छलैया से सब टीवी पर देखबै, अहूँ टीवी पर अबै रातिमे। हाँ। बुझलियै? 7 बजे चलि आयब, टीवी पर बैठ रहब आ न्यूज देखब हमरा सबके गाम घर वाला। तऽ हमसब चलै छी आब तऽ। कोन कोन चैनल पर? गाम घर वाला चैनल छै अपन। गाम वाले। हाँ, गाम वाली चैनल छै, गाम वाली चैनल पर देखत। अच्छा अच्छा। हम सब जाइ छी। हाँ। नमस्कार। हाँ, तऽ श्रोता लोकन, अहाँ सब जे देखलियै, गाम वालीके गाममे आयल छलियै हमसब, गाम वाली से इंटरव्यू लेलियै। हाँ, की की समस्या है से बतेलकै। वास्तवमे ई नेता सब मतलब बहुते दोसर गाममे कऽ देलकै विकास और गाँव सबमे नहि कयने है। गाम वालीके हमसब विभिन्न किस्मके लेलियै, ओ अपना व्यक्तिगत घरके मतलब समस्या कहलक या वोट जे भेल छलै तऽ ओकरा सबके गाँवके कादना खरीदे लेने छलै, ताहिके कारण से नेता सब जीत गेलै। हमसब बिहान खनी जाइ छी, ई बात टीवी चैनल पर अहाँ सब देख लेब। कैमरामैन शंकर सनी और हम माइक पर बवाली सुरेंद्र, धन्यवाद। लिए, धन्यवाद। लिअ तऽ चलू, एते चीज कहैत हमसब विदा लै छी। विदा लै छी।